मांगे लए गेल रहियै। आब हमरा की बेटा करियो मैं, हम मजबूर छियो। अगर तोहर बात मानै छौ तऽ बहू देखै छी केना करे है आँय, आ बहू के बात मानै तऽ देखी मैं उठ ना। हे भगवान, कोइक बाप कहै नहि छै, जब तक भीन नहि हेतै ने तब तक एहि घरमे हम चैनसँ नहि रहब। ए कते दिन ई मर्दाबा नहि सुनतै हमर बात। सुनू ने। की? कतऽ चलि देलियै? जाइ छै काज पर। अहाँसँ किछु बतियाइके छै। की कहू ने। कहलियै जे हमरा बुते नहि पार लागत एते आदमीके खाना पीना फलाँ चिना केनाइ धेनाइ। अहाँके हम ओहो दिन कहली, लेकिन हमर बात अहाँ नहि सुनै छी। एते आदमीके? आ ये चारि आदमी घरमे छियै, दू प्राणी हम छियै आ माय बाबू दू प्राणी है, चारि आदमी छै तऽ चारि आदमीके खानाके पहाड़ लगै है। चारि आदमीके खाना अहाँके कनि बुझाइया? बुझियौ। आँय? देखै छियै एकटा औरत 10 10 15 15 आदमीके खाना बनाबै है कहाँ। हमरा आँय? तऽ नहि हैत ओ 10 आदमी आ 15 आदमीके खाना बनबै वाली औरत हम नहि छी। कहि देलियै हन ओहो दिन अहाँके, कहले तऽ अहाँ ऐठत मैठत रहै छियै। आइ हम कहि देलहुँ हन, अगर नहि अहाँ भिन्न हेबै ने माय बापसँ तऽ हम घरमे खाना पीना नहि बनायब। ई कोन बात भेलै? वएह माय बात। बाप से हम भिन्न भऽ जइयै? हँ। आ ये शादी के 1 महीना भेल, अहाँ एलियै हन, 1 महीना आयलो नहि भेल आ तकर बाद अहाँ भिन्न भिन्न के बात करे लगलियै। हँ तऽ तब आँय? कथी, आइ काल्हि के नहि जाइ छै ससुराल तऽ भिन्न भऽ कऽ रहै छै। अरे तऽ भिन्न आइ ने काल्हि तऽ हेबे करबै, लेकिन माय बाप के थोड़ी हम छोड़ि देबै। जब आइ ने काल्हि भिन्न हेबे करबै तऽ आइ भिन्न होइमे की दिक्कत छै? जरूरी नहि छै। गाँव समाज के लोक सब हमरा की कहत? दू चारि गो धिया पुता होइ दियौ, कन बढ़े दियौ, पले दियौ, तकर बाद भिन्न भेना तऽ हेबे करतै। अहाँ मरू पूरा गाँव के लोक के लेल है ना। हाँ। अहाँके लोक की कहत तै ला मरू, लोक की कहैया तै ला मरू, लेकिन बहु की कहैया से नहि सुनू। हम बहू के बात नहि मानै छी। आइ काल्हि के मौगी सब इहे करबे करे। जब बियाह कऽ के भेल आ 10 दिन बियाह केला नहि भेल कि कतऽ भिन्न हो, भजाइ से भिन्न हो, भाई से भिन्न हो, माय से अलग रहो, एना थोड़ी होइ छै। तऽ केना होइ तू ही छै? हमरा पैदा करै छी, तू ही जन्मै छी। देखो, जे हमरा माय एना जन्मल नहि के जे अथी कहै। करके जे कुछो नहि, तू आइ काल्हि एली तऽ तू हमरा भिन्न भान करेबी? हाँ तऽ भिन्न भान नहि करेबै तऽ कान खोल कऽ सुनि लिअ। की? एहि घर में हमरा कोई एगो काम नहि अढ़ा सकैया। हमरा मन है तऽ करब, नहि सबटा मन है काम तऽ- तू कऽ के अहाँ देबी। कहने। बुढ़ा बुढ़िया अहाँ काम कहने। कऽ के देतै? अहाँ कहने। बुढ़ा बुढ़िया सब हाँ, तऽ कुछ अहाँके करतै? माय बाप छै, अहाँ हैं? करियौ। अहाँके माय माय बाप बाप छियै, छै, माय अहाँ बाप करतै, कहे नहि है हाँ। से आप हम नहि करब। मंगल। माय बाप करतै। हाँ तब कथी, हम नहि करब। माय बाप करतै तऽ तोरा कैला बियाह कऽ के लेलियै? तोरा लेबे नहि करतै बियाह कऽ तऽ के। हमरा से पूछि कऽ लेलियै हँ बियाह कऽ के। कैला लेलियै नहि लेलियै से अहाँ नहि जानलियै। की भेलै? हम की नहि भेलै? हम एहि घर में रहबै तऽ भिन्न की हेबे भेलै रे? भिन्न कहै है होय लए, कहै माय बाप से अलग हो, अलग चूल्ही कर, से कहै है। दिमाग खराब कऽ के धऽ जानिए। देने। आइ काल्हि के मौगी के दिमाग में एतने कीड़ा घूमैत रहै है। बियाह करता कहता कि हमरा ई चाही, हमरा ओ चाही, एना करब, एना अरे थोड़ी होइ बौआ छै। रे बौआ, ई कनिया एना किया बजै छौ? अरे हम की जाने गेलै किया बजै छै, से पूछो ने किया बजै छै। नहि नहि, कोनो चीज के दिक्कत? दिक्कत तऽ कोनो चीज के नहि है। कथी के कोन दिक्कत चीज के होतै? दिक्कत? तऽ जब कोनो सब चीज चीज के के- हमरा दिक्कत यऽ। खाना बनबै लए नहि चाहै छै, कहै चारि आदमी के खाना नहि बनायब हम। अरे नहि बनबऽ चाहै छै तऽ एकटा खाना बनबऽ वाली ककरो जे छै राखि राखि ले। लेबै, भऽ गेलै बात आँय? खतम। हमरा नहि चाही ओ सब, हमरा बस चूल्हा। थेथर ही हौ, थेथर। रे रे। ना ना, करछुल से कपार हम फोड़ि, थेथर हे हर थेथर, हे हर थेथर हे मौगी। रे बौआ, ई ओतऽ से भाई भजा सब सिखबैत होतै, मियाँ सब सिखबैत होतै, भिन्न होइया नहीं रहबै तऽ भिन्न भिन्न होय ने तऽ से चाहे कि माय हो बाप भिन्न सिखबै कर। छै माय बाप। देखबी ही, देखबी ही, रे। फोड़ि देबो ओ, कपार के सीधे। राख ना तू। बजारि देबो बर्तन सबटा माथा। मर्दन हरा मर्दन स्वर्ग कहीं के। रहि तू जे जा। चाहै छी ने तोहर मर्दन कहियो ने केना सोच हम होय देबो। कतबो तू दिमाग लगा ले कि तोहर दिमाग से नहीं हम चले वाला छियो। रे कोनो बात एहन भेल हेतै ने जे पर कहै की भेलो मंगला? कथी लए एते अंगना में बजै छी? की भेलो, कथी के टेंशन? टेंशन केना ने होते माय? बताही तऽ दू गो ने चारि गो, एगो बेटा छियो, एगो पुतोह हो, बियाह कथी ला केली? सुख खातिर ने कि दुख खातिर? हैं? आ से कहै छै कि जे भिन्न होय लए। भिन्न है ला? हाँ। देखा, बूढ़ भए गेलियै से हमे भिन्न नहि भेलियै गोतनी आ भैयारी में। देखा कोन युग एलै। काल्हि तोहर घर वाली एलै, हमरा लोग की कहत? सास दुख देलकै, ससुर दुख देलकै, तब ने पुतोह बेटा भिन्न भेलै। कहतै कि नहि कहतै? कहतै नहि तऽ हाँ, सब तऽ रंग के दुख बात दै छै बोलतै। तब ने। ऐ, कथी के दुख देलियौ हमरा? कथी के दुख दै छै तोरा? कथी के दुख देलियौ? एकरा जे है ने, एकरा से मिर्गी छोड़ा छोड़ देबै, दे ने, मिर्गी नहीं छोड़ा मारही देबै, ना, लोग की कहतौ? मिर्गी छोड़ा देबै। ई लात के भूत बात से नहीं माने वाली, लात के भूत बात से नहीं माने वाली। नहीं मारही ना, हे हर भाई को मारही। देख, नहीं मारही, छोड़ ना। नहीं मारही, छोड़ दही ना। ने एकरा बढ़िया से सीधा कऽ दै छी। हे हर गेलियै, खेत कोन खानदान घर के कहे हे हर, हे हर केना रहती तऽ लात जूता खाइ छी, मर जाइत से बूढ़ रहै। भए गेलहुँ, हमर गोतनी मरि गेल, हम भीन नहि भेलहुँ। करे जे जुड़ाइया ने, आँय? मारि तो अपना करनी से मारि खाइ छी। हाँ, करनी। काज हे। कौआ गए, बोली नहि नीक छौ, नहि नहि, कथी के व्यवहार करेला तोहर जुड़े नहि छै? नीक छौ। आँय? सब जुड़ाइया मारलक। तब ने, मारलक नहि, ने, नहि। चोरल के हम, तू आँय? भिन्न कथी लए हेबह? हम भीन भऽ कऽ रहबै, हम हमरा- ककरो नौकर में नहि एलियै हन एहि घर में। हम ककरो नौकर तोरा में लेल नहि एलियै। नौकर घर आनि में देतौ। हमरा नौकर नौकर आनि भी देतौ। राखऽ पड़तै। हमरा नहि चाही चूल्ही नहि नौकर। फुटा देबौ। मर्द मर्दबा जे कमेतै से से हमरा हाथ में के देतै घर के हाँ, हाँ। हम रहब कहीं जानबे ना सपना बिसरि जो, सपना देखना भूल जो। सपना? जे मर्दवा कमा कमा के हमरा देते आ माय बाप के घर पर के भगा देते से भूल जो। माय बाप रोड पर जीवन में बैठे। माय बाप के बेटा छियै, दुनू के जब तक जिंदा रहब तब तक दुनू माय बाप के साथ में रखबै, दुनू गोटा साथ में ठीक रहबै। छै। नहीं रहबे तऽ बाबू हमरा घर से चलि भले तोरा हम छोड़ि देबौ, लेकिन माय बाप के हम हरगिज नहि छोड़ि सकै छी। बाप रे रे मंगला रे, ककर देखलको नहिरा में देखलको, सबटा सीख के आयल छौ रे। उहे ना, उ जब बात जब कभी घर नहि में हुअ रहबौ, देबै। रे बौआ, जखने बिछौना पर जेबौ तऽ सुन, देखी बाबू, रास्ता पर का घर छौ। हैं? हैं? एक तऽ बियाह के लियो ओते धूमधामसँ, ओहिना गाम घरमे सबके करेज फटै छै। ई नहिरा में जे देखलको ना काका काकी भाय भौजाई के, से एलै हमरा ठना, उ बात नहि भए सकत। ओ करे दही ना, हम नीक छियै ना, हम ठीक रहबै तऽ सब ठीक रहतै। नहि, नहि, टेंशन नहि ले। खानदान मे लगैया नहि हमरा कुटमैतिये करऽ मे जे छै ने गलती गड़बड़ भए गेल। सही बात कहै छै। गलती एकटा होइ है कि कारि लोक रहै है ना तऽ ओकर व्यवहार नीक रहै, लेकिन एकटा तेहन तेहन लोक होइ छै ने कि चेहरा के साथ साथ ओकर दिलो काला रहै छै, दिल में मैल रहै तोरो छै। कारी हाँ, उपरो कारी कारी। आ बीच में छै भेलवा कारी। हाँ। सुन बौआ, देखी बाबू, एकटा बेटा छै, हैं? तऽ ई जते अर्जने छियौ आ जते अरजबो, हाँ, दोसर तोरे ने बेटा तऽ हेतै। तोरे लेल छौ। तऽ बौआ रे, रहलै बुढ़बा बुढ़ियाके बात, हाँ, तऽ घरमे शान्ति रहै, कनिया नीक जकाँ रहै, तोरासँ खुश रहौ, नया बियाह छौ। अगर हमरा दुनू आदमीके भिने केलासँ हेतौ तऽ बाबू, केहन बात तू कहै छ? ई बात जहिया तू के हम मरि बोलली? जेबै ने तहिया तू भीड़ में, लेकिन अभी तऽ जीते जिंदगी नहि भऽ सकै छै। ओ सबके टेंशन तू नहि ले माय बाप। कोना 10 ठीक छै, चलै छै काम पर, कर हमरा लेट भऽ रहल। काल्हि लोग की कहतै? बेटा के दुख देलकै, तकलीफ देलकै, पुतोह के तकलीफ देलकै, तब ने भीन में छै ई हे तऽ सब। कनिया हम तै लए मरै छियै लाश से। अरे हमर पुतोह खुश रहतै ना। पुतोह कहतै हाथी पर चढ़बै, हम हाथी पर चढ़ा देबै अखनी। तू अखनिये लूझै छ, सीध कए देबै एकरा हम। बेटा छै ने काबू में जन्मेला छै, काल्हि एकरा सीध कए देबै। चल घर में बहुते सुनलियै हल्ला गुल्ला होइ छै, नहि कि कनिया एली हँ तऽ झगड़ा झाँटी भऽ रहल छै, फेर नहि होइ छै। मंगला बौआ। हाँ की भौजी? कहाँ भऽ गेल छी? मन बना तऽ नाक कान कटा गेल, कथी कह? की कहै छी, देखियौ 1 महीना हमर बियाह के भेलै हन हाँ। आ हमर बहू घर में एलै हन आ से देखियौ तांडव मचेने है कि माय बाप के भीन कऽ दे, हम भीन भऽ जायब, अलगे चूल्हा रखब, अलगे बना के खायब, 2 प्राणी खायब, चैन से रहब। आँय? बुझल तऽ ठीक है, तऽ कोनो खराब कहलक हट। हँ? ठीक है कहैए, दोगली कुटनी कही के बुझल। इहे सब काज करै छियै, ठीक है कहैए। आँय? हैया तऽ भीन होइला कहै छै तऽ कोन भारी बात भऽ गेलै? केना ने भारी बात भेलैया? धिया पुता भेलै हँ, लोकके देखै छै शादी बियाह धिया पुता के करे तब जाके भीन भेना होइ छै, कुछो होइ आ दै दियाद रहै तब ने भीन होइ। माय बाप से कहीं भीन भेलैया? आ माइए बाप से भीन भऽ जेबै तऽ कोन जुलुम भेलै? जुलुम कोइ केना नहि भऽ जेतै? आँय? आ सी नंबर के अहाँ दोगली कुटनी छियै, अहाँ बियाह कऽ के लिअ सास ससुर के भीन कऽ देलै से बुझै छियै, तऽ अपना वाला पैर बुझै छियै। तऽ भीन नहि करबै तऽ कथी करबै? सबके कऽ कऽ के खाय लए दियै। कऽ कऽ के खाय लए सबसे बात तऽ कऽ कऽ के सबके आ ये देबै, 2 लोक प्राणी के 2 आदमी के खाना बनाबै में एते दिक्कत होतै? आँय? दिक्कत नहि छै तऽ एक एकटा महिला देखै छियै कते कते के खाना बनाबै है, घरे करे बाहरे करे, माल जाल देखै है। महिला के नहि होतै तें दुआरे करै छै। नैहर हाँ, मे केने रहै छै तें तऽ अपने करै नहि छै। तऽ बुझै छियै सबके। आ सासुर मे एले हा नैहर मे नहि होतै ओते केने तऽ ओकरा भारी लगत होतै। भारी लगे, 2 आदमी के खाना बनाबै ओकरा भारी लगतै। कहै नहि, सबटा चबसिया अहाँ सब देने छी। अच्छा। हमरा अगला घर जाइ छी काना फूसी कऽ तोरा सिखा बुद्धि करै कथी छियै। के सिखा बुद्धि करतै? घर के बिगाड़ने छी औरत। हम कहले बिगाड़ब, नीके करै छै ओ, कनिया मनिया आइला बढ़िया करै हाँ छै। हाँ, नीके आइला करै कोनो छै, चूल्हा रखतै बढ़िया तऽ हमे बाप के अलग कऽ दे, नीक तऽ करै की? छै ने तऽ जब तक बेटा जिंदा रहतै तब तक हम कहियो ने भीन होबै, बुझलियै ने? ओ अहाँ के ऊपर छै, अहाँ होइया नहि होइया, लेकिन हाँ। कनिया ऊपर तऽ दोसर छै। दोसरे छै, जे कहै कनिया नहि करतै सएह ने हेतै। नहि गो के जौत है तब अथी करे लागे है, ठीके करे ठीके करे, अपना जे सास ससुर के मारे आ भीन कऽ देलकै से बुझै। बाप रे बाप, आइ काल्हि के कनिया सब की भऽ गेलै हन, आबिते मात्र घर फुटका देलकै। कक्का कतऽ जाइ छलऽ? बाप। झटकल कतऽ कि तोरे से भेंट करऽ लागि जाइ छलै, बढ़िया भेला कि रोडे पर मिल गेल। आहो की सुनै छियै, आबिते मात्र तोरा घर के फुटवा फुटवा रहल है तोर पुतहुआ। तोरो पता चलि गेलौ? पूरा गाँव में पता है, हमरे नहि। रे हम तऽ लाजे नहि ककरो कहै छियै कि लोक की कतौ के कहतै। बात कतौ छिपल नहि रहै छै कक्का, की करबै हम? केना छिपल रहतै? हाँ। रास्ता पर का घर छै आ तेना हाथ चमका चमका कऽ एना कऽ जे छै से गप करो। हाँ जे अब की कहियौ बौआ, अब तो ही बता कते दिन बियाह के भेलै? 1 महीना। 1 महीना। हमसब बारात में नहि गेल छियै, लड़कियो देखे में नहि गेल रहियै। बहिन चो देखे में कते नीक छलै यौ, लगै नहि छलै कि बस एहन होतै। आबिते मात्र घर फुटका देलकै कक्का। जे जखन हम एबौ कतौसँ हाँ। तऽ बेटाके एकेटा बात कहबौ, हाँ अपना कनियाके एकेटा बात कहबै, आ कि हे पुतोहु नया छै, ओकरा जते बढ़िआँसँ रखबै हँ। कोनो चीजके दिक्कत नहि होइ, खाय पियऽके कोनो चीजके। एहि दुआरे कि देखियौ एते दिन तऽ रहलै, बचपनसँ जन्मसँ रहलै अपना माय बाप लग। सही आँय? बात। आब अपना एहिठाम एलैए तऽ घुरि अपना सबमे हँ घुलऽ मिलऽमे कनि समय लगतै। सही बात। आँय? सही तऽ बात। ताहि लऽ कऽ ओकरा ई नहि होइ जे हम आन ठाम छी, कोनो चीजके दिक्कत नहि, पता नहि। एते तू करे चाहक, बाप दाखिल करे चाहक है ना, आ देखक की हो की भऽ गेलै, एको दिन आँखिमे पानि नहि छै। रे आ बौआ कोइ कि नहि माय बापके अथी अलग करू, हमरा लऽ के भिन्न हो जाओ, एनो कहबै एकदम हरगस नहि करिया। नहि, ओकरे देखले सब सुन ना, सुन गाँवमे ना। सीख जेतै। देखी हम नहि चाहै छी कि बुढ़वा बुढ़ियाके कारण जे छै हँ ओकर जिंदगी बर्बाद होइ। आब एकदम। एना सब दिन जे है से लड़ैत रहतै। ओना हम मंगलाके कहलियै कि बौआ रे। मंगला की कहै छौ? हम कहलियै बौआ भिन्न भऽ जो, भऽ जो, हमरा दुनू आदमीसँ अलग भऽ जो, जेना कनिया खुश रहू। बेटा एकेठाम कहै छै हम मरि जायब से मरि जायब, हम भिन्न नहि हेबऽ। माय इएह बापसँ बात हर बेटाके होय होयके चाही, इएह बात। आँय? इएह सोच ठीक छै, ठीक छै कनिया। अरे ओ तऽ पराया घरके छै, ओ तऽ चाहतै कि हम एकरा से सास ससुर से अलग हो आ बिन होके भरि भगारी खाओ। बौआ हम तऽ सोचै छी आखिर कोन एहन बात भेलै, अखन 1 महीना मात्र भेलैया। आँय? बाप रे, एक आबिते महीनामे की मात्र। एहन भऽ गेलै, की एहन भऽ गेलै? एकटा बात कर ने बौआ। की? मंगला मिलतौ ने? हँ हँ। हँ तऽ कहियै हे बाबू बड़ कलपै छलहुँ हँ। कहबै कहबै। हँ से अलगे भऽ जो, की हेतै, रहतै तऽ ओही घरमे ने। नहि ई हम केना कहि सकै छियै? अरे ई जे बात हम कहि देबै तऽ गाँव घरमे कते बेटी पुतहु छै, हमरो सबके बहिन छै, हमरा सबके बहिन देखतै जाके ससुरालमे ससुर से भिन्न भिन्न करतै। हमरा गाँवमे भौजाइ सब है, भाय सबके विवाह केलियै हन, सब कहतै कि हमरो भिन्न कऽ दिअ, हमहूँ भिन्न कऽ। अरे देखले देखै छै आ सिखले सीखै छै। की करियै, की करियै बाबू, की हम तऽ करियै? इतना ही ओकरा समझेबै कि कनिया कतबो कह दो कि माय बाप से भिन्न हो, अरे भिन्न नहि होइए माय बाप से, जा तक जिंदा हो माय बाप ता तक। अरे जकरा घरमे माय बाप नहि, जकरा घरमे एगो धिया पुता नहि, घर घर नहि। अरे माय बापके सेवा करबाके चाही, सास ससुरके सेवा करबाके चाही। रे बौआ सेवा आ की? सेवा कोई दूर की बात है, कोई घरे से निकाल दिया आबिते माते, ई कोनो भेलै हन हो? जहिया से आयल एक गिलास पानि तक नहि देलक। ए तऽ एना करतै ने तऽ ओ कनियाके शासन करबै हमसब पूरा समाज मिलके, आ सरपञ्च काकाके जाइ छै कहि दियै लए कि एहन एहन दिन एहन राति है कन। ठीक छै। घंटी काकाके बड़ा परेशान करे है। छो चिंता नहि करिया, समाज तोरा साथमे छ, हम सब छै तोरा साथमे। केना नहि चिंता करब, केना नहि चिंता करब? लोक कहै छै कि एकटा बेटा रहै छै लाठी रहै छै बुढ़ापाके, पुतोहु आबि जाइ छै तऽ आओर कनि हिम्मत बुढ़बा बुढ़ियाके होइ छै कि दुनू टा एलै, आब हमरा बुढ़ापाके जिनगी नीक जकाँ कटत। लेकिन एना हेतै नहि सोचने छलियै। बाप रे बाप, बाहर जाइ छी बाहरके टेंशन रहैए, घरमे जाइ छी घरके टेंशन। कतऽ चलि देलहुँ? अहाँ कनि खेत जाइ छियै, एने से कहाँ गेल छलखिन रे? हमहूँ गेल रहियै, कहलियै देखियै सरिसो तोड़ पाकलै कि नहि। हमहूँ जाइ छियै देखै लए, सरिसो खेत छलै ने, साइड साइड देने छलियै सरिसो हँ। गेहूँमे, ताहि दुआरे। हँ कथी लए बड़बड़ाइ छथिन तऽ? बड़बड़ै छै एहि दुआरे, हमरा अङ्गनामे दुरकाल उठेने छै, सब चीज ढाइ पटाइ उठेने छै, कहै छै भीन हेबै हमर पुतोहु, बुझलह? तऽ माय भीना होतै तऽ की भऽ जेतै, कऽ देथिन चुपचाप। चुपचाप भीन कए देबै? पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै। आँय? ए, पूरा गाँवमे हल्ला भए गेलै। तना जो मंगला के अंगना में झगड़ा होइ छै, तोरा सात अंगना वएह सब बुझना फुरै छी, ककरा ककरा विषयमे होइ छै बात। पूरा दुनिया टोला टपरा हल्ला बोलता, हम कथी बुझने फिर, लोक सुनै छै तहन ने। ए एतना टा के छ तब तऽ तू एते बुझै छ, आ कनि एते टा ये रहितौ तब कते बुझतऽ? सात घर के तू झगड़ा लगबै मतलब अहाँ पाँच हाथ के तऽ तो हाँ भला आदमी रहती तऽ हमरा अंगना में जाके समझा बुझा के कहुना के मिला जुला देती। अगड़ाहिए लगेना पड़ै छै, ओतबे मने रहै छी नाठी रे। ठीक है, करे है बढ़िया करे है बजर गिरही नहि तऽ बुझली ना। तब देखै छौ ने, बुझ सब भीए में धरतीए में ठेकल जाइ छै। हम तऽ 5 फीट के आदमी छी। तैयो उतना अकील है, हमरा से ज्यादा अकीलो नहीं है, तऽ बुझली चलि जा। अकीलो नहि है। तोरा ज्ञान सात घर अखनी आगि लगा के आगि लगौनी आयल। हर ज्ञान रहे तऽ घर में हमर बसल एक हमर बुद्धि केहन छै गे, हमर बुद्धि केहन छै? हाँ। सात घर बसाबै छै, आ तोहर बुद्धि केहन छौ, सात घर के उजारै छै? तें दुआरे उजरैया, बसबै छी तें दुआरे उजरैया। ए बोलबो न करती रह, बोलबो न करती। देखो एको रत्ती जाउ तऽ एक रत्ती के बजर गिरही डेढ़ फिटबी आ सबके घर में आगि लगाना फुरे छै। हमरा अंगना जैते भला आदमी समझा देते आगे लगबै भिन कए दियौ ने आबि कऽ तू करे गोर लागै छै माय। ए भीन होइ छै गे ई मर्दाबाके तऽ लगै छै दिमागमे जेना कि जे भूसा कसल छै। हँ नहि सुनै छै, क्रिया खयने छै, कहै छै तोरा छोड़ि देबौ तऽ छोड़ि देबौ लेकिन माय बापके नहि छोड़बै। तू टेंशन नहि ले, अगर ओ अपना माय बापके एके गो बेटा छै शानदार, तऽ हमहूँ अपना माय बापके एके गो बेटी छियै। एकरा तऽ हम सीधा कऽ कऽ रहबै। भौजी ठीक छै एतऽ रख होइ छलै। रख तऽ। की बात? की बात की सुनै छियै? कथी आबिते सुनै? मात्र घर के फुटका देलियै, नीक बात यै? कथी? आबिते मात्र घर के किया फुटका देलियै? रे बम पोता, तोरा ई बात के कहलको जे हम आबिते एलियै तऽ घर के फुटका देलियै? के आँय? कहते, पूरा गाँव में शोर छै। अहाँके नीक लागे है जे ससुर अहाँके कनी टाके अहाँके घरवाला है जे रिक्शा चला के मजदूरी मेहनत कऽ के घरवालाके पढ़ेलक लिखेलक, अहाँ शादी बियाह केलक, आबिते मात्र एको दिन आँखिमे पानि नहि आ घर फुटका देलियै? तोरा ने एतऽ बोलायल गेलो हन कथी में, पंचायती में। अरे मुँह पोता, तू हमर से छी जलियै हन हमरा नसे दै लए, देखू। बुद्धि सिखबै लए। खबरदार जुगा कथी देख जे- कथी एहन देखबै? बात नहि बाजू। एहन बात नहि, तू मालिक छै हमरा घर के? तुम्हार बाप छै कि भाई छै कि नाना छै कि दादा छै के छै रे बम पोता रे? हे, समाज से बढ़ के छियै अहाँ। आँय, से कहू ने। तू समाज में तोरा हम मालिक मानै छियौ? आ आँय, एना हाँ, करू ने हमरा समाज जेना से बोलै भात छै ने। पान बैठ जात आ बाहर अहाँके। देके जो, आ बाहर देके बम। रहब सा हाँ, साल असगरे रहब रहि सा। लेबै। हाँ, असगरे रहि लेबै। नहि ककरो भोज हे, खाय लए तऽ जेबो, बुढ़ा नहि बुढ़िया कहाँ भात खाय लए जेतै? जेबो, नहि 10 भात गो बेटा पुतहु ओकरा, 10 गो एके गो बेटा छै बेटा तऽ पुतहु हमर है। हमर साउस ससुर छै ने। तोरा एते दया धर्म लागै छौ तऽ लऽ जो अपना घरे, लऽ जो अपना घरे रखिए है। हाँ लऽ जेबै हम। लऽ घर जो। घर घराड़ी हम अपना नाम करवा लेबै। ठोठी धरबा सीधे पटक देबो, अखनी सीधे पटक देबो। बम पता तेने रे हमरा घर में घुस के रंगदारी माय बाप इएह सिखेलक हन रंगदारी। कि जाके सास ससुर के दुख दी है? तोरा इएह सिखेलको? तोरा इएह सिखेलको? हमरा की हमरा बेटी ठीक के जे घर ठीक में सिखेलक काम हन? करेला। घर वाला के आबि देबा, घर वाला के आबि देबा तऽ नून पर खुआ देलियै। हाँ आ बस नहि खिलाइबै कहलियै। हमर घर वाला छै, हम अपना घर वाला के अचरा के खूटे में बान्हि के रखब। मगर तोरा हे खिलियो, हाँ? मगर मंगला ऊ नहीं है, ऊ मर्द नहीं है। केतबो अहाँ चाहबै ना कि हमरा बस में रह जाए, रहे वाला नहीं है। ऊ माय बाप के फेवर में रहते है। तोरा फेवर में रहतो ना, तोरा फेवर में रहतो ना। लऽ जो, लऽ जो ना, कहै तऽ छी घर घर लिखा लेबै। जो ने बंग पोता देने मुँह उठा लेता चलि एता हमरा ओहिठाम सारा धुए कहै के नहि तन। जाते जाते ना एगो नसीहत दऽ दै छी। हाँ, तऽ अगर बना से तऽ सुनू अपना ना, बस में रख। सुनू बात। कथी सुनू? कथी अब सुनू भी रे? अहाँ अपना सास ससुर के एना करै छियै ना, अहूँके कोख में बाल बच्चा हैत अपना आ लए जाहि दिन अहाँके बाल अपना बच्चा लए झट। ठोकरात ना हाँ। ताहि दिन पता अपना चलत लए झट। कि सास ससुर तो साथ अपना की केलिए माय-बाप- छल। तो अपना जाते जाते माय-बाप कहि के दै छी सरवन बेटा रहिए। जैसा करब वैसा पायब। तो अपना माय बाप के सरवन बेटा बन गए, हमरा ला नहीं तू टेंशन ले। सारा धुआ कहीं के नहीं तारे श्याम आइ तलखिन हन हमरा समझाबै लए रे। हमर घर छै, हमर सास ससुर छै, हमर से छै, जेना मन हेतै तेना रहबै। पर हमरा मोन बड खुश छै जे नीक करै छै। बाप रे, मंगलो के बाप बड़ लोकके दूसने हंसने छलै ओकर मेह, ताहि दुआरे भऽ रहल छै ने बड़ा नीक। कथी भऽ रहल छै ये? कथी? आँय? कथी भऽ रहल छै? कथी कहै छलियै? आब हम दुनिया कुछो बोलै छी तऽ आब अहाँके ओहिसँ की मतलब छै? अहाँ की बोलै छियै ने हमरा सब पता है। तऽ जेना पता तऽ अहाँ है अपना साउस आ ससुर के भगा देलियै, भीड़ भेला तेना जे चाहै छै मंगला में आ हो जाए ने अहाँ तेनाहिते। तऽ माय बापके तेल लगबै छियै तेल। हम तऽ लगेबे करबै। जते माय बाप के सेवा करबै ने ओते भगवान देखतै आ ओते हमरा घर में बरकत हेतै। ओ हमरा मालूम छै जे कते तेल हाँ। लगबै छै। मुँह के सफाई हमरा लग नहि कयल करू, बुझली ना? बुझै छै नहि, कोइ जानै छै की? हट। चुप। एक नंबर खराब छी अहाँ। अहाँ बड़ नीक छी। एगो होय है व्यक्ति की घर बसावे के काम करे, अहाँ घर पुटकावे के काम करते। अहाँ बड़ नीक, अहाँ बड़ बसावे वाला छी ने। हम तऽ गेल छलियै समझाबे ला ताहि आ दुआरे- समझेबे करबै। हाँ, समझाबे आ नहि समझतै ने तऽ गाँव से बाहरियो देबै। चप्पल जूता कला सही से बनि जात, जेबे कनी बाहरे। अरे मरि गेलै मारे वाला चप्पल जूता के लाय से। तऽ कहै छै ने भरि गाँव के अथी गाम अछि जेकर कहबै बेटा बात। सही रहे ना तऽ हाँ। घर वाली केतबो फरफरा लेतै मछली के तरह हाँ तो उ नहीं फरफरा वाला छै। उ भइए मंगला सकै ठीक है अपना जगह पे। हाँ। ठीक है, बस बात खत्म। आइ न काल्हि तऽ भइए के रहतै, केना जाउ नहि ने। रहतै? कथी जायब? अहाँ संसद के मौगी जे जाइ ने घर में हाँ। तऽ घर में आगि लगा दै है। अहाँ सन के मर्दाबा रहतै ने तऽ दुनिया संसार के उजाड़ि देतै, बुझलियै? जाउ ने। जाउ जाउ कहै अरे छै ने, हमरा हमर घरे वाली ने छै, उठा के बाजार देती सीधा। कहे ले घर फुटकावे वाला आयल हन। अरे घर बसावे के काम नहीं कर सकै छै तऽ केओ फुटके। कहाँ गेलहुँ ये? सुनै छी? बौआ। हाँ बाबू। आबि गेला? हाँ, ले कतऽ गेलै? घरेमे छ। घरेमे छै तऽ तू टेंशन नहि ला। दुनू गोटा हम तोरा कहलियै ने, जब तक हम जिंदा रहबै कोनो चीजके टेंशन नहि। गाँव घरके लोक सब ओनाहिते हमरा कहै, भुटिया मिलल छलै जे ने छोटकी भुटबी से हमरा मिलल रहै, हमरा कहै कि भिन्न भऽ जेतै तऽ की भऽ गेलै। हमहूँ सब सास ससुरके भिन्न कऽ देने रहियै। हम कहलियै तू सी नम्बरके दोगली छह, तू एनाहिते दोगली कुटनी वाला बात करै छह। गाँव घरके लोक जे है ने कोइ नहि नीक कहै है, सब बुझा दुर्छी दुर्छी कहै है, तेहन है कंजे। हाँ हाँ, गाँव के लोग दुर्छी दुर्छी किया नहीं कहत आँ? लेकिन एक दिन याद राखू, हमर बात पर अहाँ आबि कऽ रहबै जब समझ में कहियो आयत ना नहि, कहियो जे अहाँके माय नहि। बाप अहाँ लए कते मने अथी यऽ, तब अहाँ हमर बात करबै। हमरा बुझल भाई अछि। भौजाई रहते ना तऽ भीनो कऽ देतियै, लेकिन माय बाप है पैदा केने, एकरा कहियो नहि हम भीन कऽ सकै छियै। माय बाप पैदा हाँ। सबके करै छै, अहें के नहि कैलक, हमरो कैने छै, है ना? हाँ। हमरो भाई के कैने छै। हाँ। लेकिन हमर भौजाई अबिते अइले चुल्ही वाला। हाँ, तऽ तोरा में तऽ चारि गो हो। हाँ। चारि गो हो। कऽ देलकै। ओनी से थूरी हो तऽ ओकरा तऽ जाहो तोर में, ओनी से मारे हो तऽ ओकरा तऽ जाहो किया तोर में। तुरतै? बौआल हमर घोरे होय असगरे चुल्ही से चुल्ही चुल्ही। लऽ कऽ हाँ। असगरे कऽ के खाइ छै, देखै छियै शाम से जाइ छियै हम। हाँ। आँय? गाममे निकलनाइ मुश्किल भऽ गेल। जेम्हरे जाइ छी लोक पूछैए, बाबू की सोचने छलहुँ, आइ की भऽ गेल? अखन कहाँ लोक हँसलकै हन? अखन कहाँ हँसलकै हन? हँसेबै तऽ आ कथी करबी? हँसेबै तऽ यार कथी करबिही? नाक पीक दुनू नहि कटेली तऽ फेर हमर नाक। छेबे कर न कट्टी खानदान के। हाँ। न कट्टा न कट्टी हाँ। खानदान के छेबे छै। देखैत रही। ना नैहरा में होय तऽ नहि चाहै छी तू- ससुरा में हाँ। होय। नहि तू नैहरा में भिनबही। कोनो इज्जत प्रतिष्ठा छैये नहि तऽ चाहै छी नहि। ससुरो में घिना हाँ, घिनाबो। लेकिन नहि। ओहिसँ कुछो नहि होय वाला है बाबू, तू नहि टेंशन नहीं ला। भिनबही ना। टेंशन नहीं ला, इज्जतदार इज्जत ला मरे है, घिनही घिनबे ला मरे है। हाँ। ओहि ला टेंशन नहीं ला। हाँ। ई जे चाहे है ना, ई कहियो नहीं एकर काज हम कऽ सकै तोरा छी, इज्जत कहियो के एकरा बात धजिया पर नहीं चलि उड़ैबो। सकै छी। तोरा इज्जत के उड़ा, धजिया उड़ा। देखी ना, जयबो ए बाबू। भगा, तोरा सोध लेतौ ई। हाँ। सोहि देलक कि घिना देलक सोध हमरा। लेतै हमरा बेटा के, नहि जिया देतै। चना जाइ छै तना देखैत रही। हमरा के देखैत रही, अंगने अंगने जेबो मांगि कऽ खाय ले, कहबो बुढ़िया मौगी हमरा खाय नहि दै छै, बुढ़बा मुनसा घर घुसि जाइ छै, हमरा हाथ पकड़ि रे लै छै, मंगला, हमर सिंह मारै छै, भगनी सौंसे ककर छै दुकान। बाप रे माम के बाप। थुर लकै ए, निमन कनिकबो बजैत कनिया तोरा अथी नहि होइ छ। या तऽ भिन एकटा बात हौ बुझलह? या तऽ एकरा फेर इज्जत- मामा के थुनवा में निमन के थुर लकै है ना रे, लोग थूक दे देखैत हाँ, रहे की करतै तऽ जेहन व्यवहार है जेहन खानदान हाँ, के। ठीक। ओहिने हम खानदान घिनाएले छी। ममहर हम से लए कऽ घिनाएले छी। बपहर तक हम घिनाएले घिनौनिया रहब। छियै। हम आइ घिनाएले सुनऽ रहब। ना। हाँ, लेकिन की भीन भऽ कहलकै कऽ एखन? भीन भऽ नहि कऽ भिन हेबह, आ तऽ हल्ला कऽ देबै जे बुढ़वा हमर हाथ पकड़ि एगो लेलक। बाप आँय? एना सुन ना, चल ओते रहिया हमरे की नहिरा। करबा, हमहूँ बड़ी मुसीबत में मजबूरी में फसल छियै। एना करा कि बना के खा, लेकिन रुपैआ हम कमा कमा के देबै। माय, तू बना के नहि खा सकै छी। आब की कर, हमही हार में जे मुँह पर ढेला मारबी तऽ अपने छिटका अपने मुँह पर कथी लए पड़तौ। कनै छ गै? गै कथी लए कनै छ तू? हे भगवान, ई तकदीर भेल लिखल छलौ गै। हे भगवान, तकदीर। कोइक में बेटा नहि होइ छलै सब देवता जब आबै छै तऽ छोड़ दै रे। घुरा ना। अरे भाग वो के खातूर थुरि देबो, थुरि की देबो। लगै छी मांगल। तऽ मानै छौ तऽ बहु देखै छी केना करे है। आँय, आ बहु के बात में तऽ देखी माय, उठ ना। हे भगवान, कोइक में ये नहि कानू ना, अहाँ करबै, अहाँ कमजोर भऽ जेबै, हमहूँ कमजोर भऽ जेबै। रे मंगला, यसकर दाना हम केना के पका के खेबै रे मंगला? एकटा बेटा छलै हमरा संसार मे। की करियो मैं, की करू, हमहूँ मजबूर छी ना। आँय, ई दुनिया के रीत छै मैं, की करबी? मामा कहते एकटा बेटा चलो, कथी ला नींद भेली रे मंगला? केना के रास्ता पेड़ा चलबै गे? मैं की करबी है, अब ओते अमल अपिए से नहीं होतो, अब की करबी? हे भगवान, छोड़, हटा, बात खत्म की हम कर। लिखा के एलियै? हे भगवान, ऐसा मरि जतियै दुनू प्राणी से नीक चले दुनिया से चलि जतियै तऽ मंगला रहितै तोहर मोबिन मे। अच्छा, तू घबरो नहीं, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हम होय देबो। नहि कानू। आ ओकरा देखी ना, ओकरा तेना के पेरबै ना जे देखियो ओकर नानी याद चले तो। तू घबरो नहीं। बजा कनिया। घबरो। बजा। बजेबै कथी? आँय? कथी बजेबै? जा, तू सब अलग भऽ जा, बना हमरा के जे खा। बर्तन बासन देबै। ल ना, नहि तऽ जे लैके है से लऽ ला। चूल्ही धयल है, ओहो घर में चूल्ही है, एनियो चूल्ही है, जे लैके है से कऽ ला। केना के बूढ़ में हाथ गोर झरकेबै, हमे खेबै असकरे बेटा सालक भए के खेबै भगवान? देखी देखी, बुढ़िया बता भऽ गेलै। बाबू, सम्हारा माई के, सम्हारा, हम मौगी के सम्हारै ये छी। कथी लए कनै छी? केना के भीन में एकटा बेटा छै, हम क्या के दाना सुनू मुँह ना, में खेबै? हमे सुनू मरि ना, जेबै, हमे सुनू चिंता ना। से। हाँ। बेटा संगे अछि ने आँय बेटा एखनो कहिए रे बाबू हम तोरा सब संग घरमे शान्ति रहै आँय घरमे शान्ति रहै ताहिके लेल की करबै माय बाप छियै ने बौरिया नहि आयल रहे त्याग करऽ पड़तै। भनसा कए कऽ कोना गेलै हमर बेटा पहिने खेत आब केना के भनसा बना कऽ हम असगर थारीमे खेबै हे भगवान।